देखियौ हमसभ जे दोकान पर पिकनिक मनबै छी तऽ देखियौ जोगाड़ कतेक करऽ पड़ै छै। भनसिया के छै? भनसिया तऽ सब गोरा हमसब भनसिये छियै। हँ, केओ स्पेशल भनसिया नहि छै एतऽ, जे बनतै सब गोरा लए। तऽ हमरा राखि लिअ ने, 50 रुपया दऽ देब, हम खाना बना देब। है यौ? आँय? हमरा राखि लिअ 50 रुपयामे भनसियामे। नहि, अहाँ 50 रुपया मे महग छियै, ओहिसँ बढ़िया हम अपने सब बनायब। हे, 50 रुपया के अहाँके बड्ड बुझाइया यौ। अरे, बड़ बुझाइ तऽ। हौआ देखियौ, हौआ देखियौ, माथ फाड़ऽ मे लागि गेला। देखलियै तऽ अहाँ कहलियै हम भनसिया छियै, तऽ एक पेड़ भनसिया छै। बौआ। कहलियै तऽ भनसिया। नहि, देखियौ। इएह है। ओ बाटियो है बड़का। हँ, बाटियो थारी बाटी मे खेबो ने। एतऽ तऽ अथी नहि छै, टेंगारी कुरहे नहि छै। भऽ रहल है भोज। कथी करै छै बनभोज? बहुते, हँ, बहुते दिन पर भऽ रहल है। बहुत दिन पर होइया, ई बात तऽ सहिए बात छै। बहुत दिन पर दोकान पर भऽ रहल ये। हँ, प्याज सोहता, खीरा छनि, सलादो बनत, आइटम पर से आइटम बनत। भऽ गेल अहाँके यौ जारनि के काज? हैया देखियौ, ई आँच पजारऽ लए आबि गेलखिन। हँ, 8000 भऽ गेल। मटिया तेल तऽ आब सरकारो नहि दै छै, तऽ आ दोकान पर के देत? प्याज आधा किलो लेलियै? 1 किलो। 300 लेबो ला अहाँके छलै के कहने तऽ आधा किलो 300 लेबो। घूर धुआँ बेजाय नहि होइया, पजरि गेल। ई बड़का काज छै, सबके बस के बात नहि छै। हँ, नहि, सही बात छै। हँ। मंतर सँ नहि ने पजार लिया यौ कि सलाइ लऽ कऽ ने?